बड़ा बड़का बात। माय डार्लिंग। गादियम जब से मार के तोरा कहै छियौ तखन ओकर कोनो तोरा हम गलती की समझने रहियौ। रे ककर बकरी पधरू छियौ, गहूम एलै चमरी हम घैच लेबो, बड़ मेहनत पड़ै छै, खाद नहि भेटै छै, कतऽ कतऽसँ बुनि कऽ अथी कए कऽ लाबलू हँ खाद आ गहूम बुनलियै हँ, झरो लागि गेल। भगवान की कहब, आब एक बेर जाइ छियै लेटरिन कए आबै छियै, तब तऽ बैठले रहबै। देखै छी ने लोक तऽ बाँसमे घिना देने छै। एकटा के चक्कर में तो हम परेशान छी, मारि खाइत खाइत कतऽ कतऽ दऽ कऽ खाबऽ पड़ै छै। बाँस के बाँस रहऽ दै छै लोक? एतेक जिला के खसल पड़ल नदी नाल छै, तेने नहि जाइ छै, एकटा बाँसो काटैमे समस्ये छै। बाप रे, थू, घिना देने छै बाँस। थाकि जाइ छै। किया ने गेलियै? प्यारो करनाइ बड़ा बड़का बात छै। कोन कोन दऽ कऽ एलियै जे साँप जे कहियो डसि लेतै तऽ भगवान घर टनाक सीन चलि जेबै। लागि गेल। हेलो, कतऽ छी? आउ ने बाबू जल्दी, लेट भऽ जेतै। ल हेतै, ल ल बाय। कहियो नहि तक टाइम पर पहुँचै छै, एकर तऽ आदते खराब छै। की की करैत रहे, नहि करैत रहे, पता नहि छै। माया करे है हमरा से कि नहि करे, कि दूसरा छौरी से लफा शूटिंग छै, पते नहि लगैत रहे। माय स्वीट हार्ट, माय डार्लिंग, मुँह कथी लए झाँपना छी? तोहर डार्लिंग तोरे पास, अपने पास रख, हमरा नहि बाजऽ, कहि देबौ जो। की भेल? कथी लए नाराज छी? एते लेट के आबै छै कोनो आदमी? बाबा, लेट ओहि दिना मारि कते खेने रहियै अहाँके चलते, अपना तऽ जान बचा कऽ भागि जाइ छियै, मारि हम कते खाइ छियै। लेट कहाँ करै छी, लेट तऽ भऽ जाइ भऽ जाइ। जानै छियै, यहाँ से बेसी दर्द हमरा करैत रहैया। देखियौ ने। जो, हमरा नहि बजा, जो ने जो। यहाँ के नहि देखै छी ने तऽ दिल में खलबली आबि जाइया। वेन खलबली हेती तऽ जल्दी हेती ने, भरि भरि कनी राति लेट करा ली। भरि भरि राति देखै छी ने तऽ यहाँ के नजर आबैत रहै छी चेहरा पर खाली। अन्हरियामे इजोरियामे। झूठे के दिलासा नहीं दिलाओ ना हमरा। ए, हम यहाँ अहाँके से बहुत अच्छा तरीका से अहाँके बात बुझै छी। यहाँ से बहुत प्रेम करै छी, यहाँ हमर जज्बात के बुझू ने। जो नहीं बुझबै जो। यहाँ यदि कहबै बाँस पर से चढ़ि के कुदि गेल, हम कुदि जेबै। हाँ तो ओहिसँ फाजिल अहाँ करऽ की सकबै? कुछो करऽ सकबै? हाँ? यहाँ के की विचार छै? धरती आसमान जते प्रेम करै छै ओहिसँ दोबर हम करै छी यहाँ से। प्रेम करती तऽ एहन कपड़ा लगा के नहीं एती अहाँ, जोकर जकाँ लगे है पूरा हिंग बच्चा जकाँ। बाप रे, हम कहलियै हमर देखते ने फुलचोभी तऽ खुश भए जेतै एकदम खुश, हमरा गला से गला लगायत, एक बदा एक बेर की दू बेर चारि बेर चुमा देत, हमरा भीतरी के ठंडक पहुँचत। खूब की से हम भीतर से चाहै छी, यहाँ से हम बहुत प्रेम करै छी, कमती महोरो जज्बात के यहाँ अहाँ का दियम जब से मार के तोरा कहै छियौ तखन से देखैत देखैत हमरा अनसहज लागि गेलै। की कहै छी? ए, तोरा कहै छियौ, तोहरा एक सए दिना चेतलियौ, ओहू दिना रामचंद्र लगबे का अपना से रहि कऽ तोरा कहलियौ ने जे तों बिसरि जो। सुन न, कहै सुन, कहलियौ ने नजर में नहीं अबही तू। चोरी बिगाड़ कऽ नाश कए देने छी। चोरी नहीं केलिए गो, हमें वो पुलचोभी से बहुत प्रेम करै छी। प्रेम? ए, तोरा की औकात? क्या दिना तू ओकरा बैठा के खिबा सकबही? तोरा घर में कते रुपया? ओकरा खातिर हमरा जे करऽ पड़तै से करबै, लेकिन हम प्रेम करै छियै, चोरी नहि करै छियै गो। हमरा तऽ दू टा नहि चारि टा डर है तऽ डर है तोरा, डर है छौ। खून क्या देबो तोरा? तू हमरा बड्ड अथी नहि मारी केलिए है। धिया पुता से नहि मारी, हमरो गंगनी ए। धिया पुता। एते पैसा, एतनी पैसा पैसा मानै मानै छौ की तोहर बात, खेतै? तोहर दुख की मानै लेतै? मानै छी। हैं? तरहती पर राखली गुलाब के फूल छी, एक रति खोज लै छी तऽ मुरझा जेतै। हम तोरा लग क्या छन उ रहि सकतै? ओकर क्या छन पेट तरहती भरतै? पर राखबै तरहती। हैं? तोरा हम तोरा नहीं चाही, तोरा से नफरत करै छौ। तू कथी ला आबै छियै फूल चोभी ल? हैं? तोरा हम कहलिए छोड़बी तू जबी एठिन से। नहीं छोड़बे हम। एका धरे आइया। ना मारबी। नहीं मारबो नहीं यार ना आय नहीं मारबो तू है ना या निकल। ए, नहीं मारी ओकरा बोलो हमरे मार। आज गलियो मार के बस कर। हमरे मार ले बोलो ओकरा नहीं मारी ओकर कोनो तोरा हम गलती की समझे में रहियो रामचंद्रा लगबा के हाँ? हम माया करे छी। हम दुनू गोरा लव कर। प्रेम कहै छियौ प्रेम सब से नहीं कयल जाइ छै बराबरी में प्रेम। तोरा हम की कहलियौ रे तोरा कहने छियौ ने एकर लड़का हम देख लेलियै। ना हम अपन लड़का हम अपने देख लेलियै हम अभी से बियाह करब। हे, तू थोड़बही ओकरा। हाँ कहि तो एकटा है गोर लग के कहि तू अपना है बेटी का। रामचंद्र हो। हाँ। हे ना सुन आबै तेरा फोन कर। जाइ छी। छोड़ा के देखै छौ। वह कहै छै ने सुन कह तऽ रहलै गाम में इज्जत प्रतिष्ठा कोनो बात सोचै छी। नहीं तो तोरा वही दिन से लव करै छी बियाह करबै दुनू गोरा। ये अरे चल घर में पूछ। सब दाम दाम ना को उठी ना तू। यही पतवार आए यही पतवार आए तोरा तो वही ना अथी कर दे। चोरी नहीं करिए लव करै छी गो बा। तोरो मन छौ तोरो मन छौ। तोरा तो वही दिन तू भाग गेली पकड़ नहीं देली तो फिर तू कोन लाते गेली। हमरा दुनू गोरा लव करै छी असगरे नहीं करै छी। कते संपत्ति छौ लव पुरान त सब निकाल देबो। राख सकबी एकरा? राख लेबै। ए दिन में 7 टा साबुन लगबै छै राख सकबी? जते लगबा पड़े जे करऽ पड़े। औकात छ जान में लेबर में कटबै मजदूरी करबै माटि काटबी जे करऽ पड़तै। तो चल हमरे में काटे के माटि काट देलियै खैदा भरे देलियै। चल लेकिन बियाह करबै हम। बियाह करबी? हमहूँ करबै। गै तू करबी? की करबा काका? की कहबा तू नहीं बुझै छी। ओहि दिन एहन तरह के भेलै तऽ ओकरा हम लड़का एकटा बाजलियै देखलियै बातचीत कए लेने छियै। ले अंदाज करही तऽ प्रतिष्ठा रहत। चौरा के दाँत उगल छै हम करबे ने करबै। दाँत उगल छै तऽ एकरा कथी छै? हम बैठल फोटो कए देबौ नस नस में से खून बेच के एकरा राखबै। फोटो हमरा लगले दाँत उगल छै। खून हेतौ नहीं दे हड्डी में से खून निकाल के दे दे। चौक पर दारू पियल खा देबौ तू नाश भए गेल। हड्डी में से खून निकाल के दे। तू निकल अखनी बुझि गेली? हां तू अखनी निकल बुझि गेली के? नहीं मारिए अब जाइ छियै ओकरो गार्जियन छौ ने कोइ फेर मरे तू संग संग कतै तू न कतै जाइ छौ तू न तू चल ये के गोला कली चल के दुनू जाइ छी। अरे मारिए ने गो पसरी तसरी ने लटका नहीं लटकेबे किछो न लटकेबे लटकाबे करे त तोरा मारबी न मर जतै त हमहूँ मर जेबै। गाम समाज में जाना हेतै तब रहतै समाज। ओकरा कुछो कहबी ओकरा कुछो हमहूँ खून में आ सब नहीं ऐसा करऽ लगतै। ओहि लड़का वाला ला चल पहिने मनेबै पूरा तैयारी में छै लेन देन कतौ किछो न करना छै। ओकरा छोड़ दे हमरा में कोन चीज के कमी छै? वएह छै हमरा जगह जमीन नहीं आ घर या ना टीन के लो लोहरल चल जाइ छौ ओहिमे रहबी तू गे। अटबो न करबी तिरपाल दा के हमरा दुनू गोरा गुजार घर ते है तिरपाल दा के गुजार रहबी तिरपाल तर में तो घुर के ये चल एली बुढ़वा एठना प्यार का भूत आ घुर के जे बुढ़वा एठना चल एली त तू बुझे। लेकिन जाबत है कोनो बात विचार नहीं है जाबत है कोनो बात विचार नहीं है ताबत तू नहीं अभी जो बात करबी लेन तू नहीं खताऊ बारे चल घर चल ना तो बुढ़वा जाबत है देखी कोनो एकटा बात करबी के सुता देबो मार के चल तू काने छी नहीं मारही नहीं मारही अथी खाली खा लेली बुढ़वा के कोरही मोटा गेल। नमस्कार नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ त तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी, सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।